खसुनिया बुढ़िया मरे वाली टुनकी वाली कोनो से ये तऽ एक थारी खेतै। आइ तऽ हम आइ ओकरा खाय लए देबै, आइ तऽ मुँह झरका देबै। आइ हम बड़ जे खेनहर सकत गर छी, मरबो न करै छी। अते तऽ दुनिया में ठंडी लागि कऽ मरै छै, ई करि कऽ मरै छै, मरबो न करै छै। कनि जल्दी खाय लए दऽ दिअ, जाइ छियै। बाप रे, भैंसी दै चुकरै छी छै। एक थारी खाय लए, खाय लए आब एक थारी खाइए। मन तऽ अगाड़ी छियै। कनि कतऽ एना गेलियै? एना किया बाजै छियै ये? केना बाजबै तऽ? कनिया सिल्ला आर नहि रखले छै, मसल्लो आर पिसलियै, एकर मतलब तरकारी मसाला आर नहि नहि बनलै। अहाँके हँ बिख जकाँ मारब हम। अहीँके एहन साउस छै, ओकरा राज काज कोनो करे के अथिये ने छै। आ भरि दिना दाइ कहै गे छै, दाइ, कनिया एहि खाय बहू दिहे, के आइ की कनिया भऽ खाय गेलै दिहे। हँ? की भऽ गेलै हन अहाँके कनिया एना? भोरे उठै छियै आ मुँह कान मे एकदम पोति लै छियै, साड़ी लगा लै छियै, ई निकलि पे जाइ जे छियै कहै छै, कतऽ। हमरा बुझाइ पड़ैया कोनो मौगी मुनसा अहाँके चढ़ा बढ़ा देलक हन जे केना घर तब अहीं शांति जकाँ रहै हमरा दुनू जे फुर्सत छै सास ने। पुतोह माय बेटी नहाइत रहै तऽ कोनो मौगी के देह जरलै हन जे अहाँके माथा पर गिरगिटी सवार कऽ देलक अहीं हन। जकाँ हमरा बड़ फुर्सत छै। भरि गाम चार न फुरबै, एकर बात ओकरा लए, ओकर बात ओकरा लए करना फुरबै। हमरा राज काज से फुर्सत नहि अछि। आँय ये कनिया, एहन बात जे अहाँ बाजि रहल छियै जे एकर बात ओकरा लगन ओकर, हम केकर खिस्सा करै छी? अहाँ कोनो हमर दियाद नहि छी, हमर तऽ अहाँ पुतहु छी। दियादनी ई नहि, सबसँ बड़का दुश्मन हमही छी अहाँके। हम बुझै नहि छियै, एकटा राज काज नहि कए दै छियै आ भरि गाम भेल फुरैत रहै हमरा छै। बुझाइ पड़ैया ई मौगी आ 4 दिनसँ दूरा आर पर नहि जाइ छै कोनो काम काज लए हाथ बटाबै लए हाँ। कि हमरा बुझाइ माय साथ फोन कऽ के एकरा चढ़ा फेर देलकै। हमर माय अपन जा नहि सकै छै ने, तहन हम ठोंठ में के मारि देब। एको बेर जे हमर माय के नाम लेलियै तऽ दाइ हमर गे। माय अहीं जकाँ नहि छै। ई तऽ हम बर्दाश्त करे जाइ छै, मौगी गारि हाँ। देने जाइ छै, एकर बात गारि की देने छै? जाइ छै। हमरा ज्यादा अगर खून गरम कैली, गिरगिट्टी सवार कैली तऽ तोरा सत एकटा पुरखा बात हमरा के ओहिना जे फोन केलियै हमर घर वाला ला, अहाँ अपन बेटा ला, तऽ की कहैत रहियै हमरा बारे में? अहाँ अहाँ की सब कहैत रहियै? दाइ गे दाइ हाँ? जे कथी कहलकै की जे केना छै नेपाल वाली? तऽ हम कहलियै हाँ, बौआ रे, बड़ नेपाल बढ़िया छौ। वाली। तऽ ओकर तबियत आर तऽ हम आ कहलियै रे बौआ रे, तबियत खाय कथी? ला नहि दै छै बौआ रे, खाय ला नहि दै छै बौआ रे। ई हमरा 10 टा गारि पड़ै छै, से हम कहिया गारि पड़लहुँ अहाँके? हाँ? दाइ गे दाइ, गारि तऽ आब पड़बो कान तोरा छौ कि हमर। कान दोकान छौ तोरा? हम से कान छै। कहलियै हमर रे घरवला सब बात हमरा कहलकै ये। ज्यादा अथी करे तखन से की छै गे? कथी तू हमरा छै? धक्का लेबही? चल जा तऽ, निकल जा अच्छा, निकल जा घर से, हमरा घर से देख निकल ले जा, चल देख ले जाइत रहू। कहि देलियौ हन, घर तोरा में बाप चल से नहि भेंट कऽ के राखि देबो। बाप से तोहर भेंट माय कऽ जे कऽ। छै से भिख मंगनिया के जेना भौजाइ करै छौ तेना तू हमरा करबी? हमर भौजाइ नहि करै छै, हमर भौजाइ अहाँ जकाँ हमर ज्यादा सुनिया कनि नहि तऽ छै। झोटा पकड़ के पट्टा निकाल देबो। कथी समझ जे करबै? भय की काटनी। करबै? कर के देखाउ तऽ, ई कर के बाप देखाउ। का हगनी कथी कथी नहि करबी? हम छोड़ब नहि, छोड़ब नहि, हम छोड़ब नहि। लंग शरम नहि होइ छौ सब ने करती? सहबे करबै। ढिठगर कनिया के बाबा लो कनिया। हाँ, ढिठगर कनिया के। ओइ झालबारिया वाली के बज्जर खसते अंगोरा हाँ। मरते ठनका ओकरा करते गारि पड़ि जेहन रहल सब छै। बियाह केलकै, यहाँ सब बियाह केलकै। ओइ जनमल अपना डहै के केहन नीक नहि हेतै। अपना केहन जे पाँच नैहरा में आदमी सब के कहबो नटीन तऽ यऽ। तीन लोया थूक दऽ देतौ। हाँ, अहीं के थूक देत नैहरा में जे सबटा नटीन यऽ। गे, एनाही तोरा माय के जे छै तोहर भौजाइ करै छलौ? कथी? तू हमरा साथे हमर करै माय छै? अहाँ जकाँ नहि छै। ज्यादा अथी कर दे, मार अथी से खूब बड़ निकालि देबो। अहाँ मारबै तऽ अहाँके हम छोड़ि देब, अहाँके पूजा करब हम। गछिया के बेटी, सराहल गछिया बेटी के बेटी। नरक में जाइ छै, एहने छै। हाँ, नरक में अहीं जाउ। सब नरक कहै में। छलै ललमुनिया कते सुंदर लक्ष्मीनिया पुतहु एकटा यऽ। राज काज लक्ष्मीनिया कोनो के तऽ करतै ने। कुलक्षणी छै, कुलक्षणी। अहीं छै कुलक्षणी, अहीं छै डनिया, अहीं छै सब चीज। बज्जर खसतौ। हमरा जाइ छौ कथी छै? कहै ले आ तकर बाद ओहि मऊ के घीच के लाबै छै। आइ तोरा बढ़िया से दै काने छौ। के जरूरत नहि छै, नहि तऽ बज्जर खसनी। अहाँके माय, की करबै? काम करैत करैत तऽ हालत बज्जर खराब भऽ खसतै। हे ने, सुनू तऽ काकी, ओते कतऽ भागल जाइ छियै ने? सुनू। की बोलू? गै मियाँ, किया कानै छियै? केना ने कानम? कहै छै दिन भेलै बाम आ चल हे नसीब गामे गाम। जकर दिन सोच छै से किया कानतै? हमर दिन तऽ टेढ़ छै, तऽ हम नहि कानबै तऽ हमर पड़ोसनी कानतै? तऽ कथी भए गेल? कुछो कहलक यऽ भैया अहाँके? हमरा केला भैया कहतै? की कहूँ कनिया, हमर जे जनमलबा डाही हमर पुतहु छै, धछिया ने खायल अन्न पचऽ नहि दैया कनिया। घरे बाहरे खटै छी आ जब आबै छी एकर खाय लए तऽ मौगी हमरा खानदान के एक एकटा सौ बात कहू तऽ, अहाँके एगो पुतोहु यऽ आ बेटा रहैया बाहरमे, आँय? अहाँ मिलजुलि कऽ रहबै तऽ केना ने घर चलतै? किया झगड़ा हेतै? हमरा आरके नहि रहै छियै साउस पुतोहु? हमरा तऽ गोतनियो छै, दियादनियो छै। हे जा, धुर जा, धुर जा। फेर अहाँ की देखियौ, फैसला देखियौ। करब? ई दू फैसली दू फैसला बोनी नहि बात करै छै। छी। देखियौ, देखियौ, एगो अपना दिमाग ठंडा ए ये दिमाग से कनिया, सोचू। मिल कऽ ने हम रहै छियै तऽ हमरा सींग निकलल छै, हम झगड़ा करै छी? कुछ ने कुछ तऽ अहाँ गलती करै छियै तब ने अहाँके पुतोहु झगड़ा करैया। देखियौ, अहाँ एक आब जब बेटा पुतोहु नहि रहै तब तब उतांगे चलै रहियै, आब बेटा पुतोहु भेल तऽ कनि सिर नीचा झुका हम कऽ कथी चलू। करै छी ओहि बाप खौकी के, ओहि भड्डाही के, जनमल बा ढाई के? हम कथी देखियौ, करै छी? देखियौ, देखियौ। आँय, हम की अखनियो करै छी? गारि दै छियै अहाँ। खबरदार, अहाँ जे साउस के कल्लू में पेड़ के आ बढ़िया नहि एकदम ए, सिट्ठी फेर बनेने एना छियै, नहि ओ हमरा कहू, नहि हम चलू। अपन साउस के कुछो नहि करै छियै, बुझलियै? दिन राति मालिश हाँ। करै छियै आ हमर साउस साउस नहि छियै, हमरा माय सब बढ़ि कऽ मानै छै, ये समझलियै? कनिया, ये मिरचैया अहाँ सबके वाली, नटी सुनू। यऽ तब ओना नहि करैया की? मिरचैया वाली केहन अत्तर के तेल लऽ कऽ एना कऽ गत्तर पिछड़ाबै छियै से सब अच्छा देखै हम छी। सब जानै छियै ई बतबू ने, भाई, अहाँके कटनी कतनो सतैनी। अहाँके पुतहु करैया ने तैयो अहाँ टेढ़ चलै हेबै। खबरदार, हमरा घर के मेटर हल अहाँ सब से हमरा बुझाय पड़े चढ़ा बढ़ा देलियन हमरा तऽ मौगी के। हम कथी तें लए हमर जायब मौगी जे छै अहाँके से अथी अगना भऽ गेल। दुआरि हम नहि जाइ छी हुलकी मारै ला, लए। शरम हेबो समझलियै? नहि करैत देखियौ रहै हम छै। अहाँके नीक बात कहलहुँ तऽ अहाँ उल्टे हमरा कथी पर हमरा अथी नीक करै बात छियै। कहलियै? ला सर सबके जे छै से कुटनी मौगी बुकनी आँय, छीटै हमरा वाली कुटनी सब। छियै, अहाँ लबरी कुटनी लबर हेबै तब सब ने की पुतहु कही। नहि मानैया। आइ काल्हि भलाइ के जमाना नहि छै, बाप रे घोचिया सब। हे कनिया, हे हे, सुन सुन सुन। कथी भेल काका? की भेलै? तू नव कनिया भए कऽ तहन जे छै चरचराइ धड़फड़ाइ जाइ छै। चरचराइ भरभराइ नहि सक, नहि भरभरेबै चरचरेबै। ई जे ललमुनिया काकी यऽ ने, हाँ, हाँ, आँय, दिन राति पुतहु से झगड़ा करैत रहै छै आइ आ रे पुतहुओ ओकरा से झगड़ा करैत रहै छै। ओकरा- हम कहलियै नीके बात जे अहाँ साउस छियै, मिला कऽ चलू, अहाँके पुतहु केहन नीक यऽ। आँय, दोसरके पुतहु तऽ नटीन रहै छै। हाँ, हाँ, नीकसँ अहाँ चलबै तऽ नीकसँ चलत। उल्टे हमरे पर भिड़ गेलै, हावी भए गेलै लड़ै लए, झगड़ै लए। ओकरा सींग आँय? बढ़ि गेलै हँ की? हँ, सींग बढ़ि गेलै। एहन साउस हम नहि देखलियै दुनियामे। हम जे कहलियै आ, अपन ओ कहै छै कि अपन साउसके जे एना करै छियै ओना करै छियै। हम कहलियै अपन साउसके एना ओना नहि करै छियै, हमर साउस बड्ड मानै छै, हमहूँ मानै छियै। सही की बात कहै छै? हँ, हमरा सिखबै छी दगली कुटनी हे ई हेबू कहऽ लागलै। हमरा घरमे आबि कऽ भड़काबै छी। कहू तऽ हमरा कामसँ फुर्सते नहि छै, हम ओकरा घरमे कहिया जाइ मने छियै हुलकी अपना मारै लए? घर में झगड़ा पसाह लगबैत लगबैत दोसरो से करै छै तऽ रहतै ककरा लए के? ऊ चाहै छै आखिर- कि असगरे रही, असगरे टांग बिथारि कऽ खाई। कथी लए जब असगरे रही के रहै तऽ कथी लए बेटा के बियाह अरे करलकै? बूढ़ के कोन चीज, बूढ़ के जे छै से एगो कोन दाबि के रहऽ पड़ै छै, कनि बर्दाश्त कए के लमत कए के जमाना मे रहऽ पड़ै उ छै। बर्दाश्त जे करे हम वाली बेइज्जत व्यक्ति नहि नहि होइ। छियै, बुझलियै? हाँ। जेना बूढ़ पुरान भेलै, एक कोना मे पड़ल रहै, ओकरा खाय से मतलब रहै। आँय, नहि देतै जोगाड़ करि कऽ तब ने गाय मे एकदम दनदनाइत फिरै छै, जेना लागै छै कलका छौरी रह तना करैत रहै छै। बाप रे, से बाप रे हालत छै। हम तऽ कहबै कि ओकर घर वाला के, जहिया ओकर घर वाला हेतै, कहबै अपन मौगी के अपना संगे लए के चलि जाउ ठीक बाहर। छै, सुन सुन, एक तरफा ई कहलखिन, लेकिन हमर सबके काज ई नहि छै जे एक तरफे हम बात बुझि जेबै। हम एक तरफा जे सबटा नहि बुझिए कहली। मतलब ओ पुतोहु मे की गलती छै, सेहो किछु तऽ हेतै। हम वएह कहलहुँ जे पुतहुओ के गलती छै, दुनू के गलती छै। मतलब कि ई बड़ छै, घर के गार्जियन छै, घर के खुट्टा छियै, खुट्टा एने हिलतै तब ने पुतहुओ हिलतै। ठीक छै, ठीक छै, लेकिन पंचायती करै छथिन तऽ दुनू बगल करथुन। हिनके विवाह करायल छियनि, बुझलखिन ने? आब ओहि है समय- हमर विवाह नहि करल छै। तहन? अहाँ की अहाँ सठिया गेलियै बूढ़ मे? आँय, बाप रे बाप, कहै छी आम तऽ करै छियै इमली। झड़बड़िया वाली करायल छियै। हँ, ओ ओ, झड़बड़िया हो, हो, हो। वाली कोन वाली छै से बियाह करलकै, हम कथी लए करब? तऽ एहन मामलामे हम नहि फँसै छी। अगर आइ ई मामला रहतियै ने, हम बियाह करेने रहतियै तऽ हमरा नोचि कऽ खा जतियै। अच्छा सुनो, बहुत बजले। हे, ककरो घर में जे आगि लागे ने तऽ एगो दूगो बातो जे कहि दे, नहि। हे ओकरा पर उपकार करथुन, ओकरा घर के उपकार बसाय। नहि करबै। आब जे घरमे आगि लागलै ने तऽ आओर मटिया तेल हम जाकऽ छीट नहि नहि देबै, नहि, देखियौ। हमहूँ सब कनि ध्यान दै छियै, एहन काज नहि करियै। बाप रे, की कहबो, ई बुढ़िया जे छै ने दिन राति किच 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 करैत रहै छै। की कहू, मरै ने जियै छै आ दिन राति हमरासँ झगड़ा करै छै। आइ तऽ ओकरा छोड़बै नहि हम। की करबै, आइ भोरे भोर लड़ाइ केलकै यऽ आ लड़ाइ कए कऽ फेर गेलै कतहु, मरल हेतै कतहु जाकऽ, हमर सखर सुनबैत हेतै लोकके। काम कोन शरम छै नहि होइत रहै छै खेनहरबी तोरा के? ई पहिले कह जे तू जे कहली हन मिरचैया हाँ, वाली जे कनि हमरा कनि पर दौड़ले हन, उ जनमलवा डहले, जब तक तू चोच में चोच, जब तक तू ओहि मौगी आर से बात नहीं करै छै तब तक मौगी हमरा रास्ता में घेर के केना हमरे बदनाम करै छै? अहीं जा करैत हेबै, हम नहि जाइ छियै लोक लग करै लए बात। दैया के दैया, हम जाके करै छै। ई मौगी के लगै छै आब सठिया गेलै हन। कथी सठिया गेल छै? कतऽ से एलियै फेर अथी चढ़ा कऽ फेर हमरा से लड़ै लए? हम चढ़ा के हन? आब तोरा वएह काम करबौ जे टोला मोहल्ला के साउस माय करै छै, सएह गति तोरा करबौ। कोन दुर्दशा बाकी हमरा छोड़ि देने चढ़ा करै लए? आब कोन चीज बाकी रहि गेल यऽ हमरा से? लेकिन ई कर देने फोन छियै। पर, ई फोन पर केकरा से हेला वाला कथी करै छै? कथी कथी? केकरा से? ला तऽ हम देखिए। हमर फोन लाबू, हमर फोन केकरा से छीन नहि करै सकै छी? छै, अपना माय से करै छी। केकरा से करबै? धछिया जे छै से धछिया, कोनो एगो माय धछिया रहै छै तऽ बेटी के घर बसबै छै, एगो माय रहै छै तऽ बेटी के घर उजारै छै। हाँ। नीक नहि हेतौ, बज्जर खसतौ तोरा कथी माय हे? के। हमर माय के जेना तऽ छोट कोइ के देब, हमर माय के जेना कथी कथी होइ छै? कथी होइ छै? हमर लाज शरम नहि होइ छौ गे धछिया बेटी हमर तने माय के? जकाँ थुथुनो ना छौ कोइ। भाई काट, तोरा माय है ना? हाँ। हाँ? तोरा माय के तऽ जे छै से मुँह में तोरा खानदान के से ने से कऽ देबू। तोरा मुँह में पिलुआ लाज पड़तौ, होइ छै। हमर माय के जे घर पिलुआ पड़ली के तऽ। पिलुआ तोरा माय के भरतौ, तोहर हाँ। भौजाइयो ने बितौ, तोरे कोइ ने बितौ। पड़तौ आ तोरे बड़ घिसिया खासी घिसिया नहि तोरे मारबो लाज हम। शरम नहि होइ छै दाइ गे दाइ। अखन ककरो एहन कथी पुतहु देखबै हेतै छी? ककरो एहन ककरो एहन तऽ होइए जे सास बढ़िआँ से एयर लऽ कऽ ससारि देब। हमहूँ एहन लऽ कऽ ससारि देबौ, ससारि कथी देब देखबै एको छी? रत्ती। लगाओ पुतौ छै। धछिया तेने सब कहे ललमुनिया कते सुंदर अहाँके पुतौ या हाँ, ई कुलक्षणी कते लाज सुंदर शरम ने छै। करती होइ छै सब हमरो कहैत धछिया रहे, के कते सुंदर बेटी साउसिया। बज्जर खसा हे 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 राम, बाप रे बाप रे बाप रे, केहन केहन ई सब बज्जर घिनौना खसा बात। रे, हे, सुनो, बच्चा सुनो, के बेटी। हे सुनो, हे हे हे, हटो हटो, हे, एहनो कतौ बात भेलै, दूगो लोक आबे तऽ कम से कम एतबो नहि मतलब छोड़तै, ज्ञान नहि नहि छै। छोड़तै, नहि हे, छोड़तै, मारि दिअ हम रख हे, लेबै। भगवान। छोड़, हमरा से लड़ै छै। छोड़ा, हम छोड़ाबिए। हे सुन सुन सुन, हे हे, हटो हटो। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, हे देखो, कहिया के माय के मुका हमरो चलबै छै, हमरो चला दै छै। हे हटो हटो, हे बाबा, हे बाबा को बुझ। काका हट जाथिन सामने से आ हिनकर पुतौ नीक छै, एकरा ई धछिया के बाप से भेंट कऽ भगवान, देबै। हिनका अंगना कियो एते एते एतबो नहि, तऽ हमरा इज्जत नहि अपन राखथिन कथी ने करै लए। जे कियो आयल है तऽ कम से कम झगड़ा बंद करी। हम कहिया जाय, हम छोड़े वाली नहीं अरे छी। पुतौ से बेसी तऽ इएह फड़ बान्हि छोड़े वाला नहीं छी। नहि धछिया के अरे बेटी। झगड़ा ई बाद में कए लिहऽ, पहिने हमर बात सुनू आ हमर लाज राखू। खाइ गा। बुझल कि इहो छोट छै, इहो छोट छै। मुँह झड़का देबो, देखी तऽ पहिले एहने पुतौ हेतनि हिनकर के। हम तऽ ककरो कम बुझिते नहि छियनि, आ इहो जे बूढ़ भेलखिन तऽ आब होइ छनि जे हमरा वएह जवानी यऽ, कनि लोक लवंत भए कऽ रहै छै। बूढ़ कनि भेलै, लवंत ई भए कऽ पहिले लोक रहै छै। कथी कोन मौगी मुनसा लग खिस्सा कर ले छै, आइ तक हिनका अंगना घर जाइ छियै? नहि, हम नहि बुझै छियै, हमरा हम नहि बुझै छियै, हमरा अंगना गेलै। मिरचैया वाली जनमलवा डाही कहलक हम सदुआ के माय कहलक हम ओहो हो हो हो, बाप रे बाप, ई सब तऽ बात फरियाइए नहि दै छै। हे हे हे, छोड़ हे, छोड़ा हे, पकड़ के कुर्सी दियौ। आब ने आब ने आब ने, आब झगड़ा, आब झगड़ा नहि। देखी देखी रे, पीस दियौ। नीक नहि हेतौ। नहि, नहि, सास बजार खसतौ, जिंदा कर दे हे खटा कनिया, खर्चे। हे बात के पहिने बुझल नहि जे ककर गलती। आइबो आइबो पंचायत हे हे में आइबो। हे हे, फेर ओकरो से लड़ि गेलै। हे देखो, अरे समाजक लोक छियै, समाजक लोक से लड़ै यऽ। तोड़ कर रख बजार खसतै हे से। समाजक लोक संतान ये लड़ती तऽ तऽ धचिया कतऽ हमरा रहती? से दूर गेलै, लड़ै। काका, एगो समाज रहै छै तऽ घर बसाबै छै, सबके शांति करै छै, लेकिन ई धोछिया सड़क समाज से से बात तऽ हमहूँ बुझै लेलियै हन जे अगर वएह कनिया गलती केने हेतै तऽ ओहो कनिया के डाँटल जेतै, हुनका ससुर के कहल जेतै, बुझलक कि नहि? तऽ बात पहिने हँ हँ जखन हम जे छै से घर सब बाहर भीतर काम करै छी, हाँ। ओहि दिन हमर बेटा फोन केलकै रहे जे माय गे केना अथी छौ कनिया, तऽ हम कहलियै रे बौआ बड़ बढ़िआँ छै, तऽ कहलकै मोनो खराब छै। हम कहलियै रे मोन खराब कथी लए, तऽ ई बात की भऽ कहै छै, ई जनमलवा डहै कहै छै कि हमरा सएह के खिस्सा कैले। अरे एना सुनू तऽ नहि नहि नहि, हमर हे हे हे, इहो कान से पहिने सुनि लेथुन जे हिनकर साउस अखनी ओतऽ से सुने तऽ सुनो। अखनी मिरचैया वाली मिरचैया वाली किया हाँ, करैया? तऽ हम नहि कहलियै कि कथी कहलियै? से पुतहु के जे छै अच्छा, से झगड़ा नहि करब, पहिने बात के फैसला नहि, करथुन। झगड़ा खराब गप कहलू। नहि भेल। आँय, कथी करे देखलियै जे एकर पुतहु की केलकै। एकरा से मसगारे निपटबै, आइ भरि नहि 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 नहि, इहो हम सब एलियनि तऽ बात के बुझि लेबनि, बुझलखिन ने? कम से कम अगर की करै छै? नीक बात नहि, छै, नहि, झगड़ा सुनू, लागलै। इहो सात उजरीन के एक उजरीन है, छै। सुनू। आँय, अपन बेटी के देखियौ, अच्छा, लाज शरम होइ छौ। चारि दिन पर भागि गे, हे। ससुर भैंसुर हाथ भेल सैया देलक। एना सुनू, दुनू सास पुतोह में उठा वजरम करू कि मारा कटी करू, हमर नाम नहीं आना चाहिए हमर खानदान के बीच में। खबरदार, बुझलियै? अगर हमरा घर में कुछो हे होय, भगवान। अपना सास पुतोह में कटि जाइए, मर जाइए, ए, कट जाइए मर जाइए तो हे कुछो इहो करू सुनू, अपना घर में। अपन कान आँखि कऽ एकर बात पर विश्वास करथुन। किया अपना करतै कान से ना, सुनना अहाँ करबै तऽ चाहिए। हमरो सास करतै। बाजार हम देखलियै हे सुनो बेटा भाई, सिखले हम सिखै बुझाबै छै। छै हिनका पुतोहु, चोर एक बेर चोरी करै छै तखन सबूत के तौर पर जे छै से नहि, चोर बड़ सारा आ चोर बढ़िआँ जहन छै, चोरी सौंसे नहि घर करतै तऽ नहि कहतै अथी ने। केना पैसा लड़ा एक बेर चोरी केलकै तऽ जिंदगी भरि जे छै ओकरा कहिते रहतै जे हमरा ई घरमे जे छै चोरी से कहै करैया। छै, हो दाता दिनकर, एकरा जे छै से लुल्ली लगे, एकरा लए के मर हे, जाइए। इहो सुनो लए हे। के पिलुआ फड़ जाइए। हे, सुनो। एते हमरा ए, कहै छै। सुनू तऽ, अहाँ चुपू ना, अहाँ अहाँ किया करै छियै? ना जात, पकड़ आइ कम से कम अपन सास के तऽ नीक से राखू। बज्जर खसतै, आँय, ओकरा झगड़ा करै छियै? की सब हे, लागतै। हे ज्ञानक बात करू, हे पटका सास पटकी एहने में सास होइ ककरो छै, किछु एहने लागि अरे जेतै, तऽ एहने सास ककरो होइ छै चक्कू तऽ छुरा अहाँ लागि बना कऽ जेतै, राखू बुझल कि ने? नहि? किया सास हथकड़ी लागि झगड़ा जेतै। करै छियै? हमरो सबके जे छै से फांसी पर पड़ब। ककरो नहि हाँ? देखऽ चाहै छै, हिनको तऽ घरवाली छै, हिनको घरमे पुतहु छै। इएह ने आ लज्जा देखो करक नहि चाही चाहै छै। जे हमरा घर में एहन किया ये दोसर के घर बसै छै, दोसर के सास पुतोह केहन जे छै देखियौ, बेटी आब जकाँ कानऽ लागलै। माय जकाँ रहैया आ हमरा दुनू केहन होइया, एहिसँ बेसी नहि होइ छै आब समाज इएह घिरे कहथिन ने जे केना हम रहियै घरमे, कर केना कुटुम्ब रहियै। घिरे कर। घर के घर के मालिक छियै, जेना रहबै तेना रहल जेतै। आइ अहाँ जाउ शान्त रहू, केकरा लए झगड़ा तऽ नहि करू। राजपाट लगेलियै, केकरा लए के जोड़लियै, केकरा लए ई जनमलवा जाय। आब हमरा इएह होइया जे कतौ धसि जाउ, मरि जाउ, कतौ हम दुनिया बेटा से चलि जेबै। अच्छा ठीक छै, कम से कम हिनका बेटा से बात करै छियै, बुझलखिन? दूगो गौआँ करै छियै, नहि हेतै तऽ मुखियो जी के हम कहबै। हमर बेटा से नहि करथिन। हाँ। हमर बेटा हमर बात की बुझतै? ओ सबटा बात बहू के अरे बुझै। हिनकर नहि बुझतनि, हमर बुझतै ने, समाज के बुझतै ने। हाँ, बुझलखिन? हम बुझतै बात किया कए के आ एकठाम बैस के एक दिन फैसला कए लौथ, बुझलखिन ने? आ इज्जत बचेने रहतै तऽ हमरा सब जे कहती काल्हि पोती हेतै आ कहती जे घटकैती कहै, तऽ हम सब नहि विवाह करेबनि एहन घर मे। हाँ। पोती के बियाह होय ने, हमर बेटा जाने पुतहु ने बज्जर खसे, हमरा नहि ककरो आ से नहि बनाबनि तऽ एगो खोपड़ी बना लौथ, अपन अलग रहत, हिनकर अलग राशन पानी देल जेतनि आ कन्या इहो अहिना रहत। इहो कनि किछु दिन 2 दिन झगड़ा शांत करू।